गे दैया गे दैया, केना माल जाल एने बास करै है। कहै छियै जे जमे दिना एतेक पानि नहि दही नादिमे, सानी बोझै एक बोझा के बोझ पानि ओहिमे धऽ दै है। ओकरा देखी एनामे के रहतै माल जाल के? देखै छियै गे दैया गे गे दैया, कते गन्हा है पिलुआ है, फड़ि गेल सौंसे फड़ि गेल, कुछ नहि फुराइया हमरा। गे दैया गे दैया, देखी तऽ देखी तऽ केहन केहन कादो है। धम धुसरी बिलाइ एगो हमरा घर में पलाइ है। धम धुसरी बिलाइ, कोनो काम ने धंधा रहतो, खाली बैठल। भैंसियो सबके होते मन कथी चाहिए, केना रहू हम एने। भैंसी कहते हमरा आ हम एना रहबै लडुआ, थाला और खींचा में थैरवा ढला देना लडुआ, थैरवा ढला देना लडुआ, अपने ही घर में थैरवा ढला देना लडुआ। भौजी, आ जाउ ने बाहर। गे माय गे। कथी भेलै? आ ये आइ तऽ अहाँ हीरोइन बनल छियै। आन दिना नहि लगै छली से? ई बुढ़िया जी का साड़ी पेहनले छलै, आइ कते नीक लगती देखी तऽ, लेकिन आइ कैला पेहन लेली? गे माय गे, सब दिन बुढ़िया बनल रहू छियै, जवान अपन में बुढ़िया। से तऽ बात सही कहली हम को। जवान जवानीये में जे करे के से करबै ने। हाँ। बूढ़ में तऽ बूढ़े रहबै ने। चलू ने, आइ चल, बजा के मार्केट। पूरा खत्म कऽ दिए के सब सामान। चलू। चलू। कादो भेल। ये हम जाइ छी, आबै छी कनी देर में। चल चल। कतऽ जाइ छी गए? मार्केट। कथी पेहन लेले है? ई। हाँ? वन पीस। मारबो कोदार के पसार, सब फोर पीस भऽ जेतौ से कहि दै छियै। कथी भेलै? आइ से कहै छियै, थ्री पीस पहिन। थ्री पीस मतलब? मतलब नहि बुझली? साड़ी साया ब्लाउज। गे माय गे, पेहन फेरो। ई बा। छौरी है। हे? मारबो एक के पसाठ की रे, तोरा बाप माता नहि कुछो कहै हो तऽ हम नहि ओकरा कहबै? ए, अहाँ कहिए के कथी करबै हमरा? आइ हमरा जे हाँ। मन हेतै से पहिरबै। अहाँ के कहै छी जींस पहिरू तऽ अहाँ लुंगी केला पहिरै छी? जै ओ पेन्हने यारो कार्टून सन के लगै छै। ए, लगबै तऽ लगबै, कार्टून कतौ डिलीवरी भऽ जेबै, कोनो बात नहि। हाँ। मन तऽ पूरा हेतै ने ये। बड़ नीक लगै छलै। तो मुँह खोल, मुँह पेन। ई मुँह पेन। ई सब करना में एकदम हीरोइन बन के जाइए। कहे घर में खुदी के रोटी, बाहर कोर वाला धोती। हाँ तऽ कुछो, हम जाइ छी मार्केट। ये भौजी, जल्दी चलू ने, बड़ महकै है, गंधाई कते। कथी करबै, बियाह भेला भैंसी जोड़े तऽ गंधे में रहऽ पड़तै रे, गोबर चोत में। अगे मारबौ एक के चटकी ने कान में तोरा झुन कऽ देबौ से कहि दै छियै। के जान गेली कोन करम फूटल चल से भैंसी चरवा दे। ए, हमरा कोन करम रहे फूटल जे धकरबी गाय सन के हमरा घर में चलि ए गेलै? मोन हैं? जे फाटल कोन फाटल धंधा कुछो ने तोरा चाही, खाली थोरि में बैठल आ खाए। कहि देली, बेसी जे बजली ने जे फाटल दाँत है ने आरो चियार देबो कहि देली। हाँ तो बेसी बजबे के त ते फट चर से नियो गाड़ देबो से कहि दै छियौ। जो जल्दी से कपड़ा साड़ी साया ब्लाउज लगा। कहि देली, हमर ड्रेस के हाथ लगैली ने, छाती पर के केस उखाड़ देबो। मुंह आई तो हो। देख ना। तू केना एना झगड़ा कर छ मौगी जी का? अगै। कथी? ए बाबा, ए ए। दिया दिया हैं, लाज नहि होय निर्लज्जिया? हमर जींस के धिया पुता छै, आब तो कोरा में खेले तऽ माता दूध पिया तऽ। अही के लाज होबे के चाही, जवान लड़की के पकड़ै छियै। हाँ, जवान लड़की के और लग में पोसल पालल है, ओकरा जे कथू करते मार दे मुंह पर। अच्छा। यहने यहने कपड़ा पहनते गए। गए, सुन ना तो, नुआ साड़ी पहन ना। पहिला पहिरू नी नुआ साड़ी से हमरा कहू त। ओ तोरा केहन लगे है? हमरा बड़ नीक लगे। हमरा तो नहीं निमन लगे। तऽ अहाँके नहि लगतै तऽ कथी? अहाँके भूख लगतै तऽ हम खेबै आँय? जो गए चमड़िए टा उज्जर हो, नहीं तो काम तो सब भूत चढ़ हो तो। ए, यही के भूत चढ़ है, बेसी बाजै छियै। चल चल बे, चल। हाँ, चलबै, चलू। गए, केहन कपार ने सटा गेल हमरा गए। दुनिया के लोग थूक दै है तैयो ई घघरा घघरी पेन के ई धिया पुता बनै है धिया पुता। अय्या बदाइया की करै छै या राम भैया कौकी के ई भैया दाही की बुझैया ए अपना आप के। आइ कथी करथिन रे? आइ अहाँ ले मेकअप के सामान। हाँ। हम लेबै घरे के कुछ। हाँ, हमारा टिकलियो सब सब खत्म भऽ गेलै। करबा के दुआरे लगा लै छै, हमरा लगाबऽ के मन थोड़े होइ छै। दिने दिने बदलले जाइ छै भौजी। आँय? कहली दिने दिने बदलल जाइ छियै। पहिले तऽ मौगी जकाँ लगै छलै, आब दिने दिने छौरी भेल जाइ छियै। भौजी, एकटा बात कहू तऽ, कतऽ बिजली गिरबै के है आब? अही के अंगना में। हमरा अंगना में? जाबो, हम कते मजाक करै छियै। आये भौजी, एकटा बात कहू तऽ, आँय? मौगिया अहाँके ई कपड़ा केना लगबऽ देलै ये? उ लगवा देतै, ओकरा मारि पीट के सोझ कैली तहन लगैलियै। मारबो करै छियै? तऽ नहि ये, कते थुरे छी पूछ धक्का हाँ। मारि देलकै तब अयलै। हमरो बियाह हेतै ने हाँ। तऽ अपना घर वाली कहबै जिलते भेस्ट पेल के रहै ला। चलिए बाबा, हमरा सबके बाजार जाय। चलू ने, लेट भऽ गेलै। Thank you. चलू। Welcome. आरो सार लडुआ के घर वाली तऽ दिने दिने तऽ हीरोनिया भेल जाए बुझाय। आब गाँव में तऽ नाक कान कटा के छोड़बे करते। रुक सार के, जाइ छी लड्डू भैया के कहि देबै तऽ टोले के बिगाड़ि देते। आइ छोड़बै ने, कहिए देबै। खो ना घास, खो ना, तब ना दूध देबै एते का। की कहै छै, सबटा काम हमरे कपार पर है। एगो भर दुलही है घर में जे हीरोइन बनतौ तऽ दिमाग खटा कऽ दैया। आ आबऽ दैया, बाजार में कतऽ जाइ से तो चिंता नहि कर। अगे करकिया दुनू बहिना लगा कऽ हमरा कैला खाइ छै ओते दिमाग? कुट्टी काटू, सानी लगा, मार पानि दियौ तो तोरा बच्चर गिरो खाइ में। खिया खिया कऽ मोट कयने छी। दिमाग लगो कनिको, हमहूँ तऽ मनुष्य छी। खटिया खटते मरि जा। चढ़िनिया सब कही के गुमाने जे के बहु हीरोइन छै, हीरोइन है, हीरोइन है। लडुआ भैया के बहु हीरोइन है। तो न पैदा बजै छै र डेढ़वा कही के। आइ हो, तोरा निमन बात कह जे तू हमरा मारै छ। तोरा नहि मारबो तब लडुआ भैया के बहु हीरोइन है, कोन गीत है र? तऽ हीरोइन है तब ने कहै छियै। मुँह में नूरा ठुसि देब हम, से कहि दै छियै। देख, घर वाली है तऽ घर वाली जकाँ राख, हीरोइन बना के नहीं राख। ओहन बात नहि बात। आइ हो। हैं? एकटा बात कहत हा? कथी? वो तोर घर वाली ओहि कपड़ा में पूरा हीरोइन लगे है। आ मारबो हमे कपड़ा के, तो देखलिए? ए, देखलिए ने। आ एगो बात कहत हा, ए गांव घर में के एते छोट कपड़ा लगा के बाजार घूमे जाए हो? रे की कहियो भाई रे, समझाबैत समझाबैत पागल छी हम। तू पागल हवा कथी? आ तोर नाको कटे त बुझला ने। आ मार्केट में जाए घूमे ले तो सबसे आंख मिलबैत रहे। जतैया गए गए ओकरा छलियै ग कपड़ा ला हमरा टेंशन होइ छल। आँखि ककरा से लगेलकै? ये देखबा बाजार में तो तू अभी होता ही पागल बके गिर पड़बा चित्ते। तो चिंता नहि कर, आइ आबऽ दही। आइ आइ हम ओकरा से सबक देखबै छियै। हाँ। सौती नहि हमरा डरे डेरेलै तऽ फेर की? बस। आब नहि रहतै बाँस, नहि बजतै बौसली। अति भऽ गेल हमरा। सम्हार ले। ओकरा हम आइ देखा दै छियै। सम्हार ले, जो घर जो उजड़ जेता। चुपे चापे रहतो नहि बेसी बात। लडुआ भैया के बहु हीरोइन है, हीरो। वाला मसरुआ कही के कहै नहीं है, जकरे भैंसी मरखा रहे से लथार सही है। ओकरा कोन ओका, जकरा गाँड़ के गुह कुकुर कौआ ने पूछैए से हमरा कहतै। आँय, ढनमा ढुनमी सब हमरा जिसकाबऽ अबैया। कते मजा लगलै ने? बड़ नीक नीक कपड़ा छलै लेकिन। सस्ते में पटि गेलै, ओते महंगो नहि पड़लै। हाँ। हम सब बार्गेनिंग करै छियै, थोड़ा सा महंगा तऽ जेका थोड़ी छै। आगे है। आय। एक के डंटा देबौ ना, कपर मंडल झाड़ि देबौ। कथी लऽ कहिए ले? यौ सुनू ने, ई कपड़ा जे पहिर के मार्केट गेली ना, आदमी सब एते तारीफ कलकै ना, सब कोई खाली तारीफे करे चलते। की कैलियै? हाँ। ओहने एहने एहने वाला कपड़ा दूटा कीन के ले लियै। टांगरी हम झाड़ि देबौ से कहि दै छियै। गोराठी जाउ, गोराठी से गोराठी तोड़ि देबौ। नोख बनि के घर में बैठ, हमर इज्जत के कोनो तोरा ख्याल नहीं है। कथी भेल? हम कथी करियै बौआ, कहू तऽ? इहो तो ने मुँह में लाठी हम ठूसि देबऽ हम। कोन कपड़ा लऽ के अयले है? आ साड़ी कहै छौ तोरा वन पीस वन पीस करै छै, थ्री पीस कपड़ा पेन से लाज नहीं होइ है? हे भगवान, साड़ी वाला सब कोनो तीज पबनी सब में पहिरै है? ई कथी है? ये वो कपड़ा कथी है? है। देखिए। वो एकटा फिल्म में अमर पाली नहीं पहिरने है। हाँ। वो नहीं कपड़ा ये बेटा के। ये बेटा के रुक, नहीं रहतो बस ने बसतो बस तू या नीला। ये या दैया गे। ये दियो ना। ये कोन छड़ा वाला भेस्ट सब लऽ के अयले है? ई आइ काल्हि के फैशन है, एते छोटा फैशन भेस्ट है। लो फैशन के हम यो एक बड़ धक्का दुनू के हम करा दी। धकर भी बड़का भेल जाइया, आ अखनी तक अकिल ने खुलैया। कथी भेलै छै? ककरा बियाह शादी भेल में एहन ड्रेस लगबही गाय? के नहीं लगबै? हीरोइन सब के देखै छी एतने एतने टूटी। ए छाड़ा सबके नजर लगबा जाइ छै, कनखी मारा जाइ छै। ओइ आँखि ने नहि, आँखि में फुल्ला बेमारी पकड़ि लेलका। अहाँ लेकिन बहुत पुराना जमाना के आदमी भऽ गेली के। पुराना जमाना नया के? जमाना है, आदमी कथी फैशन में करू होय हम? है। कथी करू हम? कथी करतै? कुछो करतै, छुरे देबै। देखै छियै हम एकरा। ओहने ने बजे है अपने लगेबै तो पट लायनी दिमाग लायनी नहीं रहतौ बाँस ने बजतौ बौसनी कनी कर जिया जते ढौआ ले ले कपार पर धर कपार पर ढौआ रंग बिरंग रंग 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 के रंग बिरंग के कपड़ा ले ले या पेन मुड़ी में धाका ये ना का कर रहा ये ना का कर हाँ। ले तो पेन तो पेन वो ना ने करबर पेन हा के सख उतरी पेन ना उतरी ओइ खौ की सब कही के बजा का खा जाइए तो जर्नी नहीं फूकता है आय वो कपड़ा जहिया पसरा देखल तो या दू टक खंडी काम काट ने देली त फेन की नहीं लबर पानी हमरा लगाए भौआ कौड़ी हंसुआ कंठ में हम खलखला देब ई ड्रेस खोल ड्रेस खोल के काट नुआ साड़ी पहनबे हैं या गांव के पुतोह के लक्षण है नुआ साड़ी पहन कर रहल के ये ना उड़न खटोला बने तितली बन उड़ जाए हैं आ संगी साथी ओहने जींस फट्टी सा हंसुआ धक हम पूरा जींस हम चीर देबा हम से कहि दै छियै अपने बनरी तऽ कैला ओकरो बनरी बनबै छी गए हमरा से बेसिए बन दी भग लेकिन भग सब तोरा सब बेसी है डाँड़ हाथ हम तोड़ि देबो जो निकाल हमरा घर से तऽ जइबै ने तऽ घर में अभी चुगली लगवाला लुतरिया ही छुछिया ही कहीं क्या अगे है है जो जल्दी से नुआ पेन नहीं पेनबे जो जल्दी से कपड़ा चेंज कर कटी हम कह देलिए नहीं काटी है तो वो ओकरा छोड़ दी है वो हम दोसर के दऽ देबै 1600 में किनने तो छियै 1600 या 2500 हम कंठ रेत दे 500 के साड़ी संस्कारी हुई ही हैं लाबरी कहीं के गदैया गदैया एहने करऽ पड़तै एकरा सबके जखने देखलियै तऽ सीधा हँसुआ लगा देबै ढौआ लगतै अपन बाप के।